नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सबके बता दी जे एखन हमर सबके जे ट्रिप छै ओ छै चारि धाम के, और चारि धाम के जे पहिल धाम अछि ओ अछि यमुनोत्री के। और एहि यमुनोत्री के जे हमसब दर्शन में जा रहल छी ताहिमे हमर सबके पहिल पड़ाव रहतै बरकोट, और बरकोट के रास्ता हमसब जा रहल छी। एखन तकरीबन 60 से 70 किलोमीटर और हमरा सबके रन करऽ पड़तै, तखन जाकऽ हमसब पहुँचबै बरकोट। अहाँके हम रास्ता दिखा दी, सामने जे देख रहल छियै ओ सामने अहाँके ई रास्ता जा रहल अछि बरकोट के ओर। और जतेक अहाँ जंगल पहाड़ देख रहल छियै, जेहन रास्ता देख रहल छियै, ई सबटा अहाँके जे छै से पहाड़ी क्षेत्रके रास्ता छै। और जखन अहाँ चारधामके जे छै से यात्रा करबै, जखन अहाँ चारधामके लेल जेबै तऽ अहाँके ई सब रास्ता देखऽके भेटत। हमर प्रयास अछि जे हम स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँके तमाम तरहके दृश्य देखा सकी। और ई जे तमाम तरहक दृश्य छै ओहिमे अहाँ सबके एकटा इहो चीजके बतेबाक अवश्य हम प्रयास करब जे जहन अहाँ कखनो चारधामके लेल आगाँ जेबै घुमैके लेल यमुनोत्री, और यमुनोत्रीके रास्तामे जहन एहि तरहके चीज अहाँके देखैके भेटत तऽ कहीं ना कहीं हम कोशिश कऽ रहल छी अहाँके ओ सब दृश्य देखाबैके जे नॉर्मली अपना सबके इम्हर देखैके नहि भेटैए। और ई सबटा चीज अहाँके जे छै से यमुनोत्री दर्शनमे भेटत। रास्ता एतेक छोट रहै छै जतऽ दूटा गाड़ीके एक साथ पास केनाइ बहुत ही मुश्किल रहै छै। या तऽ पीछा एकटा गाड़ीके रोकऽ पड़ै छै या फेर ओहि गाड़ीके फेर आगाँ जाकऽ जे छै से पास देबऽ पड़ै छै। एना कऽ कऽ किछु कऽ कऽ ओ जे छै से अहाँके ई रास्तामे एक दोसरके हेल्प करऽ पड़ै छै। और नो डाउट जतेक ड्राइवर रहै छै ओ सब एहि मेंटलिटीके रहै छै जे हमसब एक दोसरके कोऑर्डिनेट करी, कोऑपरेट करी। ताहि तरहके अपना सब यहाँ ड्राइवर टाइपके नहि रहै छै। एकरा सब लगमे हिल एरिया लाइसेंस रहै छै, काफी हैवी लाइसेंस। एहि सब रास्ता पर आम ड्राइवरके जे छै से ड्राइवो केनाइ नामुमकिने छै, बुझियौ तऽ नामुमकिन तऽ नहि कहि सकै छी, मुश्किल जरूर छै। कारण एहि दुआरे जे काफी टफ रास्ता होइ छै और कनिक मिस्टेक अहाँके बहुत बड़का परेशानीमे डालि सकैए, यहाँ तक कि कहू जे जीवन मरणके सवाल भऽ जाइ छै। तऽ देख रहल छी सामने कतहु ने कतहु जे रास्ता अछि, ई पहाड़ जे देख रहल छी, पहाड़ सब टूटल छै। दरअसल लैंडस्लाइड होइ छै तहन जाकऽ पहाड़के एकटा हिस्सा जे छै से टूटिकऽ खसै छै। और एखन किछु दिनसँ अहाँ सुनने जरूर हेबै जे तमाम तरहके चीज जे छै से देखैके भेटलैए। और देख सकै छियै एखन सामनेसँ एकटा गाड़ी जे आबि रहल छै ओकरा पास देबऽके लेल ड्राइवर साहब बिल्कुल साइड कऽ कऽ जे छै से अपन गाड़ीके लऽ जाइ छथिन। तऽ यमुनोत्रीके रास्तामे एहि तरहके दिक्कत छै। अहाँ एक्सपेक्ट नहि कऽ सकै छियै जे सामनेसँ केहन गाड़ी आबि रहल छै, की चला रहल छै, केहन मोड़ छै, तैयो अहाँके ड्राइव करऽके रहैए। और एहन सिचुएशनमे अगर अहाँके कनिक मिस्टेक होइए तऽ दिक्कत भऽ सकै छै। आब हम अहाँके एकटा एहन दृश्य देखेबाक प्रयास कऽ रहल छी, चूँकि अहाँ देख रहल हेबै हम मिथिला पेंटिंगवला पाग पहिरने छी और हमर प्रयास छलै जे मिथिलाके जतेक व्यक्ति छथि हुनका तक हम जे यमुनोत्रीके जे वीडियो प्रेषित करी तऽ एगो चीज हुनका लग मैथिली फील जरूर जानि। तऽ अहाँ देख सकै छियै ई पहाड़ जे अहाँके सामनेसँ देखा रहल अछि, ई पहाड़के अनूठा अनुभव लऽ सकै छी। रास्ता बिल्कुल एहने होइ छै। और चूँकि पिछला बेर हम श्री केदारनाथ धाम आयल रही तऽ हमरा एतेक अनुभव जरूर अछि जे श्री केदारनाथ धामके जे रास्ता होइ छै ओ काफी खतरनाक रहै छै। और तहिना जे छै से इहो ठामके रास्ता छै खतरनाक। लेकिन एहिठामके जे छै से एकटा चीज हमरा खास चीज जे बुझऽमे आयल हँ ओ ई आयल हँ जे अहाँके एहिठामके रास्तामे जे पिचिंग छै ओ बहुत बेहतर छै। तऽ एखन तक ओहन कोनो हमरा नजरिसँ टफ सिचुएशन नहि देखऽके भेटलैए। तऽ हम आशा करै छी जे कोनो दिक्कत नहि हेतै। जे क्लाइमेट छै, क्लाइमेट जरूर चेंज होइ छै, बेर बेर चेंज भऽ जाइ छै, मिनटो मिनटोमे चेंज भऽ जाइ छै। और ई महादेवके अनुकम्पा छनि जे उत्तराखण्डके एकटा धरतीपर दू तरहके मौसम, एक तरफ अहाँके 40 डिग्रीके जे सेल्सियस छै से देखऽके भेटै छै, तऽ दोसर तरफ इएह पहाड़पर जे छै से अहाँके ई 9 डिग्री, 7 डिग्री, 6 डिग्री और नहुए नहुए रातिके 12 बजेमे अहाँके -2 डिग्री, 4 डिग्री एना कऽ कऽ जे छै से एतऽ ठण्डा चलि जाइ छै। तऽ हम अहाँके पहाड़ देखा रहल छी, एहिठाम तऽ इएह सब चीज देखैके भेटत। एहि बेर हमर प्रयास अइ जे स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सब गोटे तक हम जतेक जे चीज समाकलन कऽ सकी ओ जरूर देखाबी। यमुनोत्री जे केओ आबऽ चाहै छी हुनका लेल ई वीडियो बहुत बेहतरीन भऽ सकै छै। और मैं आपको ये भी बताना चाहता हूँ कि मेरे जितने भी व्यूअर्स हैं जो ये वीडियो आप देख रहे हैं, जिनका ये दिमाग में चल रहा है कि मुझे जाना है यमुनोत्री, गंगोत्री, श्री केदारनाथ धाम और श्री बद्रीनाथ धाम, तो प्लीज़ आप इन चीज़ों को ध्यान में रखिएगा कि इस समय जब भी कभी आप यात्रा करें तो बहुत बहुत सारी चीज़ों को ध्यान में रखकर आप यात्रा करें। आपकी रजिस्ट्रेशन होना कंपलसरी है। अगर आपके रजिस्ट्रेशन नहीं होते हैं तो आपको ऐसी दिक्कतों का सामना करना पड़ सकता है। आप देख सकते हैं रोड जो है काफ़ी डेंजरस होता है और आगे पीछे की जो गाड़ी होती है उनको भी ध्यान रखना पड़ता है। रास्ता इतना ख़राब होता है कि आप ऐसा मान सकते हैं कि ज़रा सा सिली मिस्टेक आपको आपके जीवन और मरण इन दोनों चीज़ों के बीच की ये मिस्टेक हो सकती है। तो कहीं ना कहीं जब भी कभी आप ये चार धाम आने का प्रोग्राम बनाते हैं तो आप इन सारी चीज़ों को ध्यान में रखिए कि आपका रजिस्ट्रेशन कंपलसरी हो और अहाँ मेडिसिन कैरी करूँ। अगर आप मेडिसिन कैरी करते हैं तो कुछ ऐसी दवाइयाँ जो आम तौर पर जैसे कि इम्यूनिटी बढ़ाने वाला, जैसे कि गरम पट्टी, जैसे कि वोलिनी स्प्रे, ई सबटा चीजके अहाँके कैरी करनाइ अत्यंत आवश्यक छै। हमरा लागैए जे जतेक मैथिल छथि, जतेक मिथिलावासी छथि, जतेक भारतवासी छथि, जे श्री केदारनाथ धाम, यमुनोत्री, गंगोत्री और बद्रीनाथ एहन चारि धामके जे छै से यात्राके प्लान बनाबै छथि, ओ एहि सबटा चीजके ध्यानमे राखिकऽ यात्रा करता। और एखन हम ई सबटा चीज अहाँके देखेलहुँ हेँ और मेरी कोशिश ये भी है, क्योंकि हो सकता है हमारे कुछ ऐसे व्यूअर्स हों जो इन्हीं चीज़ों को समझने की कोशिश कर रहे हों हिंदी में भी, तो मैं उनको भी बता देना चाहता हूँ कि आप अपनी ज़रूरी की चीज़ें अपने साथ ज़रूर कैरी करें। अगर आप अपनी ज़रूरी की चीज़ें अपने साथ कैरी नहीं करते हैं तो हो सकती है कि आपको कई सारी दिक्कतों का सामना करना पड़े। अहाँ देख सकै छी ऊपर जे पहाड़ छै, ई पहाड़ बहुत ही अमेजिंग लागि रहल छै और लैंडस्लाइड केकरा कहल जाइ छै एहिके बेसी हम अहाँके बतायब नहि। और समस्त मिथिलावासी, समस्त भारतवासी के एक बेर चारि धाम के यात्रा जरूर करबाक चाही। जीवन में एक बेर जरूर यात्रा करू और ई जीवन के धन्य कऽ देबाक जे छै से यात्रा होइ छै। तऽ हमर सबके पहिल एखन जे पड़ाव अछि ओ बारकोट, बरकोट में हमसब रातिमे स्टे करब और ओहिके बाद हमर सबके जे नेक्स्ट रहतै ओ रहतै यमुनोत्री दर्शन। कियाकि अगर अहाँ यमुनोत्री जेबै और एखन बाजि रहल छै 5:30 और 5:30 बजलाके बाद हम ई एक्सपेक्ट नहि कऽ सकै छियै कि ड्राइवर साहब 20 से ज़्यादा स्पीड चलेथिन। अहाँ देख सकै छियै ड्राइवर साहब जे छथिन से काफ़ी बढ़िआँ ड्राइव कऽ रहल छथिन और गाड़ी हार्डली 15-20 चूँकि हर एक 50 मीटर 25 मीटर पर टर्निंग छै और जखन अहाँ हर एक 50 मीटर 25 मीटर पर टर्निंग करबै तऽ ओतऽ दिक्कत भऽ जाइ छै। तऽ एहि पहाड़के बीचो बीच जे रास्ता जा रहल अछि ओ जा रहल अछि यमुनोत्री दर्शनके लेल। तऽ एखन हमसब यमुनोत्री दर्शन करब और दर्शन आइ तऽ भऽ नहि पेतै, चूँकि 9 दिनके जे ट्रिप प्लान होइ छै। अहाँ समस्त मिथिलावासीके बताबऽ चाहै छी जे ई जे 9 दिनके जे ट्रिप होइ छै, ई 9 दिनके ट्रिपमे अहाँके पहिल दिन जखन अहाँ हरिद्वारसँ निकलबै तऽ हरिद्वारसँ निकलबै तऽ अहाँके पहिल पड़ाव आयत बरकोट। बरकोटमे स्टे करबै और ओतऽसँ जे यमुनोत्रीके डिस्टेंस छै ओ तकरीबन 45 से 50 किलोमीटरके रहै छै और अहाँ बरकोटसँ काल्हि फेर निकलबै, 45 से 50 किलोमीटर ट्रैवल करबै और जाकऽ फेर दर्शन करबै। मतलब ई भेलै कि अगर अहाँ हरिद्वारसँ पहिल दिन निकलै छियै, अहाँके पहिल दिनके शाम तक अहाँ बरकोटमे पहुँचबै और ओतऽ रूम लऽ कऽ स्टे करबै। अगला दिन अहाँ जेबै यमुनोत्री दर्शनके लेल। दर्शनके तदुपरांत फेरसँ अहाँ बरकोट आबि कऽ स्टे करबै, चूँकि पूरा दिन घुमबै फिरबै और एना कऽ कऽ अहाँ जे छै से यमुनोत्रीके दर्शन कऽ कऽ फेर अहाँ अपना रूम पर एबै बरकोट। और बरकोट अयलाके बाद अहाँ जे छै से फेर स्टे केलाके बाद गंगोत्री निकलबै। तऽ गंगोत्री जेबै आओर अहाँ देख सकै छियै रास्ता कतेक डेंजर छै। एहि डेंजरस रास्तामे जे छै से अहाँके ड्राइवरके बहुत बड़ा चैलेंज रहै छै, चूँकि सामनेसँ कोन गाड़ी एतै, कते स्पीडमे एतै आओर केना एतै, एकर कोनो आइडिया नहि रहै छै। आओर पहाड़ क्षेत्र छै, चूँकि ऊँचाइ पर चढ़िए रहल छै, तऽ ई सब दिक्कत होइ छै। एहि तरहके खाइ अहाँ देख रहल हेबै। ई अहाँके यमुनोत्री दर्शनके जहन एबै तहन अहाँके देखऽके भेटत। हालाँकि हमरा एखन तकके जे डेंजरस एगो जेना हम श्री केदारनाथ धाममे पिछला बेर देखने रही तेहन देखऽके नहि भेटल है, ताहि दुआरे हम एते आशा करै छी जे एहने रोड हेतै आओर एहिना हमसब बहुत सुन्दर जेना जाकऽ दर्शन करी। आओर ओतऽसँ दर्शन कऽ कऽ फेर काल्हि जे छै से आइ तऽ यमुनोत्री के लेल हमसब जा रहल छी, तऽ बरकोटमे स्टे करबै, काल्हि दर्शन करबै यमुनोत्री जाकऽ, आओर फेर काल्हि शाममे स्टे कऽ कऽ फेर अगला दिन हमसब जे छै से फेर निकलि जेबै ओतऽसँ आओर पहुँचबै गंगोत्रीके लेल निकलबै। गंगोत्री जेबै तऽ ओहिसँ पहिने हमरा सबके उत्तरकाशीमे स्टे करऽ पड़तै आओर उत्तरकाशीमे स्टे कऽ कऽ फेर गंगोत्री दर्शन हेतै अगला दिन, आओर फेर एना कऽ कऽ सोनप्रयाग पहुँचबै आओर सोनप्रयाग पहुँच कऽ ओतऽसँ फेर पैदल यात्रा निकलबै। चलू ठीक छै, हम अहाँके इहो बता दी जे यमुनोत्री दर्शनमे अहाँके 6 से 7 किलोमीटर बाय फुट अहाँके जाय पड़त, तऽ बाय फुट अहाँके सेहो चढ़ाइ चढ़ऽ पड़ै छै। तऽ ई चीज अहाँके यमुनोत्री दर्शनके दरमियान करय पड़त। हमर प्रयास छलै जे एकटा वीडियोके माध्यमसँ अहाँके ई पहाड़, ई रास्ता, एहन जगहसँ रूबरू कराबी और स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सब गोटे तक ई एगो वीडियो जे यमुनोत्री जे हमर सबके ट्रिप छै ओहि ट्रिपके लेल अहाँके दिखाबी। ई रास्ता छै, रास्ता बहुत ज़्यादा टफ नहि छै, लेकिन हाँ ई जरूर छै जे रास्ता बहुत छोट छै, तऽ कहीं ना कहीं दूटा गाड़ीके एक साथ पास केनाइ बहुत ही मुश्किल छै, बहुत आरामसँ आबऽ पड़ै छै। और जेना जेना टाइम घड़ी धीरे धीरे कम डाउन आबि रहल छै, तेना तेना हमरा सबके टेम्परेचरके फील जे छै, हम तखनसँ वएह चीज गौर कऽ रहल छी जे आखिर टेम्परेचर की बता रहल छै। तऽ टेम्परेचर अहाँके कहि रहल छै धीरे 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 घटि रहल छै। तहन हरिद्वारमे छलहुँ हेँ तऽ तकरीबन 35 डिग्रीके आसपास छलै, आओर अखन धीरे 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 कमैत कमैत ई आब अंडर 30 जा रहल अछि। धूप छैहे, सूर्य भगवान एखनो तक उगले छथिन, अहाँ देख सकै छियै सूर्य भगवान सामने दिखा रहल छथि और काफी धूप छै, अपितु ठंडा हवा के प्रकोप जे छै से ओ महसूस भऽ रहल छै। चलू फेर हम भेंट करै छी एकटा नया वीडियो के साथ, एकटा नया कंटेंट के साथ, और अहाँ सबके पुनः हम अहाँके देखायब जे कोना कऽ यमुनोत्री दर्शनसँ पहिने कते तरहके चैलेंज आबै छै। तऽ एहि चैलेंजके फेस कऽ कऽ अहाँके आगाँ बढ़ऽके रहै छै और बहुत पॉजिटिव माइंडसेट के साथ अहाँके श्री केदारनाथ धाम, बद्रीनाथ धाम, यमुनोत्री, गंगोत्री, ई सबटा चीज बड़ी ही ध्यानपूर्वक, शांतिपूर्वक और सकारात्मक सोच के साथ आगाँ जाय पड़ै छै। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।